लकड़ियो धरै छी से सब लकड़ी फेंक दै छै। माये, रात भूकंप वाली से जनली? जनली आ नहि जनली से तोरा कैला कहियौ? यो ना केला बजै छी माय, हमरा राति में तऽ डर से रहल, देह थरथराइ छल हमरा। तऽ मरि जैते, कैला जीते छै जे ठाढ़ भेल। हे, ओहन बात नहि बाजू, मरऽ के समय अहाँ के होबे कि हमरा सबके? ए जसे उठ के गेला कि नहि गेला? भोरे भोरे हमरा मन खराब करे छा। एकरा केला हम मूड खराब करबै? छोटका बेटा के देखलियै? कतऽ गेलै से नहि गेलै से हम किया नहि गेलियै? राति में जे दल की अलै ने आ डर से जो तखन ते भऽ गेलै या अखनी तक लेली होले घरे। तऽ हम ही ओकर ठीका लेने छियौ कि लेने छी तू? साई हौ तोहर, सब चीज तोरा कह दै छौ। हम कैला हम ओकर ठीका लेने छियै? सब कतऽ गेलै नहि गेलै अर्जुन मा से हम किया नहि गेलियै? आ मतार छी तऽ माय ममता ना हबा, अहाँके बेटा नहीं रहल। कथी के ममता? हाँ, सब हासिल तो कर लेले, हमर बात करे छै एको गो? तोहर बात करे छौ। सब दिन एकरे बात करती कहाँ दिन आ बहू के बात नहीं करते। तो जो ना साई बउआ निये बतिये, कहाँ गेलू की भेलू, जो ना खोज का ना दिया लग ताक का ना। हमरा लग कैला मुँह चलाबैत रहै छै? अंगना में खाली रहै छी अहाँ, बाजल बैठल बैठल रहै छियै, ओतबो नहि ध्यान राखि सकै छियै। कनिया देखो तो हमरा कते ये बात पूछै अब, मुंड खराब करे अब हमरा। हे भगवान, मिर्गी रह गेल, छिरपिटाइ छी। कोन बात पूछि देलियै अहाँके हम? तोरा मिर्गी अब जो भाग जा छै। कतऽ भागब? अंगना से बाहर चलि जाउ। देख लहो, ई कते बात हमरा पूछै छौ, कैला पूछै छौ भोरे भोरे? कथी पूछे अहाँके तऽ अहाँ जवाब केला दै छियै? एगो बात कहू तऽ दीदी। हे के दीदी आइले के कर? कैला ना जुन्ना लेखा ऐठै छी, पहिले बात तऽ सुन लू हम कथी कहै छी से। जकरा बात में कोनो बाते नहीं है ओकर बात सुन के कथी करू दिन खराब? हमर बात सुन के दिन खराब हो जाए अहाँके? तऽ होय नहीं तऽ। अच्छा ठीक है, केकरो नहीं पूछबै हम, बुझली ने? आ बस टोकबो नहीं करब, फेर नहीं कहबै छोटकी नहीं टोके है। जाइ छी अपना मर्दवा के अपने खोज लेबै हम। तऽ खोजलू ग ना केना छछना। नाक मारि लिया खोजी। वही से तऽ अंगना में से दूरा पर निकले छी तऽ कहै छी जे छोटकी दूरा पर निकले है। जो कतक जो हम नहीं दुनू सास पुतो गेले कत सुक्तिपुर वाली गेल। गांव में छिछिया के मन के तऽ जानो छिछियाओ ग, कोई रोकने है से? अच्छा ठीक के है, हमरा घर से निकल ही पड़ते ना, लेकिन मर्दवा खोज के आनि लेबै हम। ए तऽ जान होइया, जकरा खोजे के तकरा खोजतै, चैलेंज दै है झूठ के। ई जैते घर से बाहर तऽ ई जते कर जैते कि लोग के जैते। अच्छा ठीक के है, हमरा बाजल बात से अहाँ सब नहीं बाजत छी ने, ठीक है कोनो बात नहीं, जाइ छी हम। छमकई से छमकई, बाप रे बाप, जरा बिहोती है पीरे पीरे पिया लड़के गेले गांव में, अब ससुर भसुर के देखवा लागी। हाँ जते भैया से बियाह कर कोनो खड़का ने गेले कत एकटा करी के बा की जाने गेलिए कहाँ दुनी दल के अलिए तखन ते घर छोड़ के चलि गेलिए, भागि गेलिए। भागि ना जाओ डरपोक, कोनो अहाँ के जटका बेटा सन हब, बहु मर जा तो मर जाओ, अपन जान बचा के चाहे तेहन है। होते कतौ कोना में नुका। तरकारी हम चढ़ैने छी अबै जा जायबा न तऽ कथी ओकरे लखन छिछियाबा। जहिया से जे फाड़ में नया स्प्रिंग जे लगा देने छियै तऽ ढेला फट फट फूटे है। आब रहि गेलै गियर वाइल लगबऽ धऽ देबै तऽ ट्रैक्टर अपने गन गनेतै धऽ कऽ। आँय अरे वे, अरे वे, ई कनिया के है? ए कोई होतै तऽ भौजिए लगतै, कहलक कि भरि टोल में हम दौड़े लगै छियै। क्या है बड़ मुँह झपने है, कतऽ जाइ छी अनहर मुँह झपने छी? गिदिया के है? डमरू भैया बुझाइ है। भैया के छा तू? हम छी भैया सुखटीपुर वाली अर्जुन के कनिया। ओ हो हो, सुखटीपुर वाली ने बाहर केला भऽ गेला कनिया? जरूरी पड़ले तब बाहर एलिए भैया। कथी के जरूरी पड़ि गेल कनिया तोरा? देखो न हिनकर भाई चलि गेलै कतऽ ने कतऽ राइते में निकलि के, ओकरे खोज एलिए। ये ओकरे जाइ छा खोज है, ट्रैक्टर लऽ के गेल है बुझला बाहर। केकर ट्रैक्टर लऽ के गेल है? ए हमरे पुराना ट्रैक्टर लऽ के गेल है छौड़ा। कतऽ गेल है? चार नाथ गेल छौ ट्रैक्टर लऽ के बालू लाबऽ, ओनरे के साइड है। 4-5 दिन हाँ नहीं एतो कनिया बुझला। 4-5 दिन नहीं अयतै तोरा कहि के जाय चाही ने, फोनो से कहि दिए चाही। है हम ही धरफड़ी में पठा देली ताहि दुआरे नहीं कहने होतो, कोनो विशेष छो त कह। घर में तीमन तरकारी न है, कथी से खाना बनेबी हम? ए तीमन तरकारी नहीं छो, कते रुपया चाही कनिया? हिनका अब की कहिए घर के समस्या, एकेटा जरूरी रहे तब न, बहुते समस्या है घर में। हौ कोनो समस्या छो त हमरा कह, तोहर घर वाला हमरा लग काम करे है त तोहर समस्या हम ही बुझबै ना कि दोसर गोरा बुझ देतो? त ठीके है, तो अखनी 500 रुपया देती काम चलबे लागी। कैला नहीं 5000 लेबा कि 10000 लेबा कि 500 लेबा, कैला नहीं देबै हम, देबै की? तो हमरा ओते पैसा अखनी नहीं चाही, मात्र 500 रुपया दे देती तो भ जैती। ए 500 लेबह ना? अच्छा ठीक है, हे कन्या हे छौड़ा जे गाम पर नहीं रहतो तो कोनो भी समस्या तोरा होतो तो डायरेक्ट हमरा ल चलि अइहा कनिया। हेतै तऽ हम चलि अयबै, लेकिन अखनी हमरा 500 रुपया देथिन ना। अच्छा ठीक है, हे तब 100 रुपया ला ला ना। हाथ में देती कोई धऽ देतै। ला नाना के लोका ना दो तोरी के। हाँ हे 400 रुपया ओनी अबै छियो ना टहला बुला। हाँ। तऽ दऽ देबऽ। होतै ठीक। बुझला है। कोनो भी समस्या पड़तो ना कनिया हे एनी ता कहती ना वजह से सुनाई। अभी अभी जा जा ना। ठीक है, जाइ छी। हाँ। आब नहीं भेलै मजा। हम तऽ इहे चाहै छलियै कि एकरा घरमे जकरा समस्या पड़ै हमरा लग दौगते छिछिया कऽ अबै, तब ने हम देखेबै कि डमरू के की चाल है। ये my. हाँ भनसा भऽ गेल कह दो। नहीं काढ़ अखनी, नहीं खाए के मन करे अब। कैला कथी भेल, पेट गड़बड़ है से? नहीं, पेट में एगो बात चलैया। कोन बात चले अहाँ के? पेट में बात चलते लागी अहाँ भात नहीं खेबी। कहलियो हा पाइ निंघटि गेलो। तऽ पाइ नहीं निंघटि गेल, छिते रहतै। कनिको नहीं रहि गेलो। रहल है 7-8 से खुला मुला है। 7-8 सौ? हाँ, कथी करती ई से? मन छला एगो जितिया बना दी ता गरा में, देखै छौ न हब कथू। तो सिकरी नहीं छी बना देने, वा नहीं हब सिकरी। जितिया पहन के कथी करब अहाँ? मन करैया पेन्ह के, बुढ़िया सबके देखै छी नहीं, बुढ़बा पिलची भेटतियै तऽ जितिया बनलकै। तो अहाँ हमरा पहिले कहती तऽ हम अहाँके ढवा नहीं खर्चा करती, अहाँके जितिया बनवा देती। तऽ कहाँ एको बेर पुछला हा, धाँइ धाँइ खर्चा कऽ लेला। माये ओना नहीं बाजू, धाँइ धाँइ वालू खर्चा कऽ लेली। अहीं ने कहली हमरा से ला कनिया तोरा जे होतौ से करिहा, चाउर लाबि लिहा तऽ चाउर लेली। हमरा मन से मात्र एकटा माउस आयल हब आ जते तीमन तरकारी सब तऽ अहीं ले लिअ ने। तऽ हम घर में ढौआ नहीं देखलियो तै से ले लिअ ने। हाँ तऽ भऽ गेलै ने, आब आज पिलसी में ओहिसँ बना लेब अहाँ जितिया। हाँ, उ पिलसी में तऽ एगो दूगो तीन गो सब पिलसी में तऽ ढौआ खलासे भऽ जाइ छै। कोन पिलसी में हम नहीं नहीं बनाउ? तऽ हमरा अहाँ कहू हम खा लै छी अकेले। आँय घरे दुआर में लगे ही नहीं कि कतऽ जाय ढौआ, हम नहिरा पठा दै छी। अब कथी करै छै नहीं करै छै हमरा बुझाइए, ओते ढौआ घर में नहीं उठल होतो। आये माय तऽ हमरा कथी कहऽ चाहै छी? हम वएह कहै छियो से रहितै ढौआ तऽ हम जितिया बनैती। कहली तऽ आब आइ तऽ बना लेब हम, नहीं अहाँके एको रुपया लेब आ नहीं देब हमरा हाथ में, बुझलियै? ये my ओते अहाँ मुँह कान नहीं लटकाउ, बुझली कि नहीं? अहाँके ढौआ खर्चा कऽ लेली नहीं, अइते ओकर ढौआ तऽ हम बना देब अहाँके जितिया। हमरा बनाइए दिया, ओहि ला मुँह फूलल हब हमरा। अच्छा ठीक है, जब अहाँके जितिये बनबऽ के मन हा तऽ आबऽ दियौ बेटा के, हम अहाँके काल्हि बनबाते भेलै। बुढ़िया के ढोआ लऽ के छोहर महल के जे करैया, बुढ़िया छोड़े वाली से। अच्छा ठीक है, हम जाइ छियै ना, मुँह कान नहीं फुलाउ, बुझली? कथी बतिया छलै माय? कथू बतिया तोरा कोन खाना? आइ माय कला ओना बजै छियै, जितिया बनबऽ के मन है? मन तऽ है, सब ढौआ उठा देने तऽ हम कथी बनाउ? सब ढौआ के उठा देने हबे, दीदी या कि भैया? दुनू उठेने होतै। अहाँके बनबऽ के मन हब से हमरा कहू। तू बना देबा से? बना देब तब पूछै छी। साचो कहै छा सुट्टीपुर वाली? देखी तऽ झूठे के कहबै। तऽ तोरा लग ढौआ कतऽ से अतौ ओते से बना देबा? पैसा के टेंशन छोड़ दियौ माय अहाँ, हम कहलियै ने अहाँके बना देब तऽ बना देब तऽ बना देब। हे बना देब तऽ जेठकी के निकैया हो। कैला ओकरा हम कहबै, ओकरा से हमरा कथी के लेना देना हब से। अच्छा ठीक है, जा अखनी चलि जा घर में। हेतै हम जाइ छी, लेकिन बना देब हम, ओना मुँह नहि फुलायब कहन तो। मुँह फुला लै छी ने तऽ हमरा नहि बढ़िआँ लगैत रहै हब। आ जेठकी के की जाने गेल ओकरा नीक लगै कि नहि लगै से तऽ हम नहि कहब, लेकिन हमरा नहि बढ़िआँ लगैत रहै हब। अच्छा ठीक है, हमरा बना दिया। खैला कथू? नहि खैली, जाइ छियै पैसा लऽ के अयलियै, जाइ छी बनाबे लागी खाना। कतौ से लेला ढौआ? लै लियै नहि, कतौ से बहरे निकलऽ पड़लै हँ तऽ कतौ से लै लियै माँगि के हम। अच्छा जा बना के खा ला। होतै। केहन चिकन माया कलकैया, हमरा बुझाइया सुट्टीपुर वाली जितिया बना देतै। जितिया जे बना देतै तऽ ओकरो बहुते चीज हम बना देबै तरे तरे। ये देखी तऽ केना चौकै सीधे। कथी भेल हमको जितिये है क्या? कथी के एगो बात कहै छी सुनू ने। कथी? माय के ढौआ नहीं रहै तो माय हमरा कथी कहलकै अखनी से बोलो हमरा जितिया बना दे। आ माय वाला ढौआ तऽ आब नहीं है। 500-600 सौ रुपया होते। आ बुढ़िया मुँह कान फूलेने है। मुँह कान फूलेने है? हाँ ये नहीं खाई है नहीं कत्थू, खाली कोई हमरा जितिया बना दे जितिया बना दे। तोरा कहने रहियो नहीं ले ओकर ढौआ कतऽ से दिय अखनी आब ओकरा ढौआ कतऽ से जितिया बना देबै आँय ये तो अपने कहल कि माय जे सामान सब नहीं छो घर में से लय आब आ एक दुकान में रहे 200 से 300 रुपया तो हम कथी उ सब धैली ने हम अपना तो नहीं खा लेलिए से बात तऽ हम बुझली घर खर्चे में उठले अब ओकरा केना तू बुझेबी तो केना के बुझेबी तो हमरा कथी कहै छी बना दियो गो अपन जितिया हम नहीं लेबै आइ दिन से ओकर ढौआ। जितिया बना देबै कहते हमरा ढौआ है अखने तो कतौ से बना दियो ने तऽ कथी कहते हैं हमर ढौआ वाला खा लेलक हमरा शक छल से नहीं पूरा कऽ देलक डंका पिटते बिना तऽ मतलब तोरा कहलियौ उड़वा टाइम में ढौआ कहली मच मच कनी ए, मुंह बंद कर सोना चानी बना लेली हम चमका लेलिए चाटि लेलिए अकेले जाकऽ तकेले नहीं हमरा कहब अहाँ खैली तऽ सब कोइ नहीं हैं जे सामान एले घर में एली ने अब हमरे पर खोखिया खोखिया हमरे पर हम नहीं जानै छी मुँह कान फुले न खावा नहीं खावा ना मतलब नहीं हवा देखी तऽ केना करे है कथी कहते सुकटी पर वाले अर्जुन माँ कथी कहते जे कहते से कह दियो नहीं हमरा मतलब कहली ओकरा आगा बेरा ढोआ तऽ अपन बना ले बैठल ही के खुट्टा पकड़ के गाय माल जी का तऽ बैठल रहो सब अहीं के करनामा की अहाँ के कहैत रहै छी जे काम नहीं कर ने और बैस के अहाँ उहे काम ए करै अहाँ बड़ चिकन काम करै छी हम खराबे काम करै छी तऽ कला बियाह कैली हमरा तऽ नहीं करती हर चीज में हमरे दोष दै छी दोष नहि दू अहाँ के आ जा ने बड़ चिकन छी तऽ जा ने गलती करै छी अहाँ ए? कहिए हम पड़ोसनी के नहीं हम ही गलती करै छी एकटा अहाँ करै छी से अहाँ तऽ दूध के धोयल छी हमरा पर बेसी जुन्ना जकाँ नहीं है से कहि दै छी उठते नहीं छोड़ू हम ओकरा पकड़ब से जाना होइए मताई के छिछा एते ने खर्चा भगल ढौआ तब काना बनने इतने सोना आ चांदी ओहिसँ पहिले कहि देती तऽ हम नहीं खर्चा करतियै कथी भेलो गे नहीं कथू भेल कथी होइत हमरा तऽ कैला ना मुँह पुआ जकाँ फूलल नहीं हवा फूलल जो ना अपन काम कर गई हम अपन काम करब जेबे करब तू जितिया बना दिया कहलिए पुतहु के हाँ कहलिए या सब पैसा चाट लेने हो तो कथी से बना देते हमरा तऽ गई घर खर्ची में ढोआ उठले ने कि उ चाटि लेलको मौगी आँय जेना तू फोफिया छै गहुमर साहब जी का फो फो करै छै हे रूपचंद माँ हमरा पे एना नहीं बात तेने बहु बजलो मुंह फाड़ फाड़ के आ तेने तो बजै छै गई नीक बात कहलको हमर बहू कथी कहि देलको हमर बहू आँय छेद में बेद लागि गेली हम कहली अगला महीना में बना लेब तब होइला के घोसे ही के हम सुने नहीं छी घर में से से बना देबो माय अगिलका महीना में हमर ढुआ बधैया हम बना देबो हाँ बना दिया चाहे नहीं बना दिया जो कथी के दुख देने छी अहाँ के आइ आ आइ जा अहाँ एतऽ जे चारि बेर के बजै छै मन में कते दुख लगे हमरा दुनू प्राणी के एक तऽ अहाँ के रखने छी अर्जुन माता पुछबो नहीं करैया अर्जुन माँ पूछे है कि नहीं पूछे छै कनी छोड़ के देखी ना गई माय गई हमरा केकरो जन झगड़ा फसाद नहीं करक है तू ढौआ हमार उठेली होने घर में हाँ। तोरा ढौआ के हम ओइसे बेसिए के तोरा हम जितिया बनेबे कि वो हाथ में बनेबे चांदी के हम सब बना देबू गोर हाथ में नाक ताक में सब बना देबू हम। भेल हम अहाँके 8000 उठेलियै आ हम अहाँके 20,000 के सामान बना देब तब तऽ मन खुश रहत हाँ जा ना जा जते लोग कहै छै तते करे नहीं है डर नहीं सकबै हम एकरा में पाप कऽ लेली हम बाजी कऽ हम पहलवान छी ओकरा पटक दै छियै भऽ गेलो आब लड़बे दुनू लड़बे आब हम आँय? कैला लड़ब रे तू आबै छै लड़ाइ कर तोर बहू आबै छौ लड़ाइ कर हम लड़ाइ करे गेलहुँ हम चुपचाप बैठल छी गाल फूलल चाहे कतौ फूलल तोरा सुन के कोन काम हौ हो भगवान गे हमर अबै छी लड़ाइ करे तोरा से गाय गे कैला ना आइ उठबै छै माय गे अभी तू ही अले मुँह चंड कऽ के बौअल होइए नहीं नहीं ना कऽ के हम करै छियौ तऽ हम सब मुँह चंड केने छी कि तोरा हम प्यार दुलार से कहै छी गे माय तोर ढौआ उठा देलियो तोरा ढौआ के हम बना देबू सामान तोहर सएह ने हाँ जो जे काम करै छै से ठीक है घर में मुँह कान फुला कर नहीं बैठ खाना बनलिए खो आराम से आराम से रह बात हम ओतबे बुझै छियै तू दुनू बहु साँय रहै छै गुरमिनटी करऽ पर ओहे अदर फदर कर करे हम केकरा जोरे फदर फदर करै छी रे माये हाँ जे हम कहलियै ने हाँ जाइ छी कनि ओही के जोगार में बुझलियै कथी के जोगार में कनिया एतऽ आबऽ ने बैठऽ ने कहू कथी जाइ छ बनाबऽ कथी बनाबऽ अहाँके जे कहलियै ने तखने हाँ जाइ छी ओही के जोगार में कनि पैसा के जोगार में जितिया कहने चलियो हाँ उहे कतऽ जाइ छ जोगार कर आब जाइ छी ने बहरा तऽ देखै छी केकरो कहबै हम जे पता लगेने छियै ओकरे लए जाइ छियै खाली बहरे निकले छै अर्जुनमा कतऽ गेल ह नहि पता लगलो ह पता लगलै यऽ 2-4 दिन के बाद अती उ कतऽ गेल है आब कतऽ गेलै से अहाँके केला कहि दू तखनी आके पुछलियै तऽ अहाँके छमकि के बजलियै कतौ गेलै अपना दुख दुनिया में गेल है हाँ तऽ जा तू जतऽ जाइ छह ततऽ। हाँ ठीक है, हम जाइ छी। भात नहि खैलियै, मुरही फाँकि लेलियै कनिका। भात कऽ कऽ खा ली तऽ ने देहमे दम रहितो। हम भात अभी नहि बनेबे, नहि खैबे हम। अहाँके जब कहि देलियै ओ पूरा करबै, तब अबै छी ओन्नी से तऽ खाना बना कऽ खबै। ठीक है, लू जाइ छियै। देखी तऽ सुक्ति पुरवाली के बोली विचार केहन है आ एकर उनटा ले ढौआ उठा लेलक, उनटा मुँह फाड़ि फाड़ि के हमरा पर खोखिया हेबा कुत्ता लेखन। दो तोरी के मिस्त्री कते तानि के रही लगा देने, दिमाग खराब रही हमरा होइत। कथी करी भैया? हाँ कनिया चलि एला। कहलियै एगो बात छलै करऽ के। की बात कनिया, कह ना। कहलियै भैया 2-3 हजार के जरूरी है, देते? 2-3 हजार कथी करबा कनिया? बुढ़िया के गला में जितिया न है, कहलियै सोचलियै जे जितिया बना दितियै ओहि दुआरे। हे बुढ़िया लागे सोच छ ना? हाँ। आहा कते नीक विचार छ बुढ़िया, तोरा में नहियो छ त कते ओकरा लागी सोचे छ। भैया अब जेठका नहीं सोचे है तो एकर मतलब छोटका बेटा नहीं है, हम ओकर पुतहु नहीं छियै तऽ नहीं सोचबै। आ नहीं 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 नहीं, बड़ नीक विचार छ तोहर कनिया। हे एना माथ पसारी केला धरने छ। देखी तो टोला मोहल्ला में जे रीति रिवाज है जेना रहै छै कन्या बुढ़िया तेना नहीं धरऽ पड़तै। ए घूंघट प्रथा समाप्त भऽ गेलै कनिया, बुझल? आ बाप भैंसुर बजै है, बुझल? नहीं बजै छै भैया, ओहन बात नहीं कहथिन। है अपने सबके ई गाँव घर में एना होइ है, बुझल? बाहर जाहो ना शहर सब में ओहने रही उघारि कऽ बातचीत करैत भाबो भैंसुर, बुझला? तो शहर में किने है आ ये गाँव घर में जे तुरंते माथा पर से साड़ी हटा के जे चलबे तो तुरंत में शिकायत करे लगतै। कनिया कहथिन ना ई साड़ी लेकिन बड़ नीक लगै छै, मेहदियो बड़ नीक लगै छौ तोहर। देखी तो केना बजै छै। अच्छा ठीक है, तोरा जरूरी छ ने तऽ कखन जरूरी छ कनि कहि दे ना बाबू। देखथिन तऽ केना हमरा बाबू कहै छै। दुला से कहि देलियौ हँ, निगेटिव नहि सोचा कनिया। कथी बजै छथिन भैया, अरे पाइ के जरूरी है, देते कि नहीं देते से कहथिन सबसे पहिले। नहीं नहीं पैसा देबो, लेकिन ई माथ पर से कनि साड़ी हटा लीता तऽ कते नीक रहितै कनिया। अच्छा ओते कहबे करै छथिन तऽ लेते, ठीक छै हटा। आहा, कते नीक छा नकगर कटगर, कते बढ़िया सुंदर गरहंजिका लगै छा। आ हमर एगो भैंसरा दी है मोटकी भैंसी धमधुसरी, कत नहीं कत भागि गेल है। तब तक गाँव में हमर बड़ाई चलै छै। हाय हाँ से तऽ सुनै छियौ अर्जुन के कनिया बड़ नीक। नहीं नहीं ई सब जरूरी नहीं छै, हमरा पैसा देते कि नहीं देते से कहथुन भैया। तेहन बात बजै छ कनिया ने ऐठ कऽ तऽ ठीके है, अखन पैसा नहीं हमरा लग, दोसर खा लब जा। केना पलटि गेलै भैया अखन तऽ तुरंते में? नहीं हम कहाँ पलटलियै, तू पलटि गेल छा। नहीं नहीं भैया उ बात सब नहीं करथिन, हमरा लग पैसा देते कि नहीं देते से कहि देथिन, हम जाइ छी। कनिया पिता गेल ह, नहीं नाराज हुआ बुझला, दोसर बारी अब यहाँ तऽ पिताए वाला बाते कलखिन तऽ नहीं पिताबै। नहीं जा जा, हम कते आशा लगा के एलियै, हम मांगे लगी पैसा, अपना सास के कहलियै जे हम बनाइए देब, आब कोन मुँह से हम कहबै जे ओकरा कथी कहबै हम? आ जा ना अखन हे साँझ में अभी अखन पैसा नहीं आयल है हाथ पर। साँझ में देते? हाँ देबो, लेकिन झोलफल में अभी अन्हार कनी भऽ जेतौ ने तब यहाँ। अन्हार में हमरा घर से नहीं निकल देती। है घर में से नहीं निकल देते तो केकरो जुत में चले छ से? नहीं से तऽ हम केकरो जुत में नहीं चलै छी। तब तब केला टेंशन होइ छौ? अब यहाँ ना झोलफलवारी में तखन पैसा आयते दऽ देबऽ। तऽ ठीके छै भैया, जा हम अबै तऽ फेर घुरा के नहीं पठैथिन। होते होते जा। ए जा ना, अखनी जे तोरा हम पैसा दऽ देबऽ तऽ हमरा तऽ तो टोकबे नहीं करबा। आँय कम से कम अबै जाइ छा तऽ ओहूमे तऽ डमरू के मन तऽ भुलायल रहै है। सार के अर्जुन माँ कतौ मरू झरू, हमरा ओहिसँ कोनो डर नहि। कनिया के कनिया फरिछा कऽ कहऽ पड़तै, फरिछा कऽ नहि भेलैए हमरा बुते कहऽ, अतै तऽ कहबै। जाले हमरा जितिया नहीं बना कऽ देत ताले खाना खाए हम नहीं खबै, भर भर चर चर बन रहतो बजे। काकी हाँ कथी भर भर बन बना जा रे, हम कैला भर भर बाजब जो नहीं जैसे टेंशन में बुझाइ छै काकी, कैला नहीं हब कोनो टेंशन, दिमाग नहीं चाट हमरा जो जैसे। गे काकी मुँह तोहर फूलल बुझाइ हो, हमरा से झूठ नहीं बाज, कोनो बात छुपा रहल छै तो कुछो भेल हो तोरा। रे डमरू तोरा से तो छुपाबो नहीं होई हब, ठीक कहियो हम। कथी? बुढ़वा पेंशन भेटलै या तू बचा के नहीं काम करते, कथी करते बुढ़िया नहीं करती सेहो नहीं पुछलकै। ये वही दिना देखली 1 किलो की 1.5 किलो हंसी के मांस लऽ जाओ, आ हम नीक बात ओकरा कहली ने धऽ के हमरा एहन बात कहलको जे बात छोड़ दे, तोहर बेटा रूपचंद जटका ओकरा सुन के बोलिए खर्चा है एको रति नहि बात के मिस्टेक होय के चाही। ताल पकड़ बहुत चढ़ल रहै छै, खजूर पर उ चढ़ल रहै छै। वएह बुझी ने तोरा जे समझबै छलियौ इएह दिन राति के लागी जे तों एना नहि करबे। बूढ़ा पिलसी मिलू तऽ फट दबर दऽ दै छी बेटा पुतहु के तऽ लैत रह। नहि दै छै जितिया बनबऽ के मन हब कहै छै सब ढौआ उठि गेल। ये तोरा जितिया बनबऽ के मन हो? हाँ। मन लगले रह जाता लेकिन नहीं बनतो। हाँ रे बौआ, हमरो बुझाइया से नहीं बना देते। दुनू प्राणी के कहलिए तो कुत्ता लेखन दुनू झाँव झाँव कऽ कऽ बजलैया। ए झाँव झाँव करियो, अखन तऽ झाँव झाँवे करे हो, कुछ दिना में तऽ नोच के खा लेतू तोरा, तू देखित रही ना। हमरा नोच के खते तै घड़ी दुनू प्राणी के हम खल्ला खींच के बेला देबै। तू एना दांत किटकिटेबते रहबे, तू होशियारी से रहिए, नहीं तो तोरे नहीं भगा दू। रे केकरा बेला देतै? धमधुसरी के बाप के अर्जल है कि ओकरा मतार के अर्जल है? हमर अर्जल है, हमर घर वाला अर्जले है, ओकर नहीं, ओकरा बेला देबै। ये भगा दही ना, कनी कनी बजही, मुंह के बात तो मुंहे में राख दे तू। से तो राख दे रे बौआ, कथी करू? तोरा हम बुद्धि नहीं देबो, बल्कि भाई टोल में हम बुद्धि छिटबाई, लेकिन तोरा नहीं देबो हम। हमर बुद्धि तोरा कौट लगे हो सब प्राणी के। तो सबके बात चाहे नहीं बात, हमरा दे ना बुद्धि से ओहि पुतहुआ से हम केनाहु तो ढौआ लऽ लू। हाँ जरूरी पड़लो तो डमरू से बुद्धि लै छै, आ तै बारी में जब कहने रहियो बूढ़ा पेंशन बचो त केना कही सेटअप सेटअप।